जय मैथिली। तऽ देखियौ, हम आइ मकइके रोटी बनबै छी। ई एना खरीदुआ रेडीमेड छै आटा। तऽ एक दिना हम बनेने छलियै तऽ एकर नहि बनै छलै बढ़िआँसँ। तऽ फेर हम दिमाग लगेलहुँ जे एकरा उला दै छी, मतलब गरम कए दै छी। तऽ गाँव सबमे तऽ मकइ गरम कए कऽ बनबै छै, मगर एतऽ हम की केलियै ने, आटाके देखै छियै लोहिया छै, ओहिमे हम हल्का गरम कए कए देलियै आ तकर बाद सनलियै। तऽ देख सकै छी कते सुन्दर लैस बनलै हँ। आओर देख सकै छी हम रोटी बनबै छी। मतलब हाथ पर हमरा नहि अबैए बनायल, मगर तैयो हम कोशिश केलहुँ, मगर जेना तेना बनि गेलै हँ। मैथिलानी छियै ने, तऽ दिमाग लगा लै छियै जे केना केना बनै छै। तऽ हम आटेके भूजि देलियै हल्का गैस कए ऑन कए कऽ, कम फ्लेम पर मे से ओहि लोहियामे भूजि देलियै। तऽ देख सकै छियै, ई हम बनेलियै हँ, ई हम रोटी बना देलियै आओर बनि गेलै रोटी। एकटा हवे देखै छियै, एकटा बनेलियै हँ आ ई दोसर छै। जेना तेना बना लै छियै। तऽ मैथिलानी छियै तऽ दिमाग लगा लै छियै। तऽ हमर तरीका केहन अहाँ सबके लागल से बतायब। जय मिथिला, जय मैथिली।